दुर्गा पूजा आबि गेलै। नाम नाम बाप ले बाप भरि गाँवमे सब कलचा बैठाबै है दुर्गा माता के। ऐसे जे हमहूँ मायके कहबै, माय गे तू दुर्गा माता के कलचा बैठा। हँ, नाम नाम जाइ छियै। ओए ओए, आब तऽ मेला देखे जेबै। नाम नाम। आइ नवरात्रि के कलश स्थापन छै, सबके घरे घरे धूमधाम से सबके कलश बैसाबै छै, लेकिन हमरा घर में मातम छा गेल छै। एक रुपया के कतौ से आमदनी नहीं। घर वाला गेलखिन बाहर, हुनका काम काज नहीं लगे है तो कहाँ से एक रुपया के आमदनी होते? हाँ, जब पैसे नहीं तो माता रानी के हम मूर्ति कहाँ से लबी, कहाँ से कलश बैठबिए? ठीक करिए, कोई नहीं है। केकरो भोरे भोरे नून आ केकरो रोटियो पनी नून सएह भऽ गेल। दिन खाइ छी तऽ राति ला झँकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला। की होतै हमरा आरके कुछो नहि बुझाइए से केना कऽ जिंदगी कटतै। मैगी मे मे मैगी, एगो बात कहियो। की बात बाबू? कहलियो कहलियो, आइ दुर्गा पूजा है ना? हाँ बाबू। आइ आइ देखलियो सबके गोले गोले कलच कलच बैठबैत, बुझली कि नहीं? दुर्गा माता के पूजा कऽ ले अपनो कली न गे, हम कते नीक लगते नहीं गे? बाबू, सबके घरे घरे देखलिए तू कलश बैठे पूजा पाठ करे। हाँ। सब कोई के पास पैसा छै, सब कोई धनवान छथिन, ताहि दुआरे पूजा पाठ करे छथिन, लेकिन अपना घर में तो कुछो तो नहीं ने छौ। आँय? कथी नहीं तोरा, कथी नहीं दिन कर? खाइ छी तऽ राति ला झकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला। तोहर बाबूजी परदेश गेलखुन, हुनका काम काज नहि लगै छै, एक रुपया से कहीं से आमदनी नहि छै एक रुपया के, तऽ कहाँ से हम कलश बैठाउ, कहाँ से पूजा पाठ करू? अरे हमरो मैं- मन यऽ कि हमहूँ घर में कलश बैठाउ, हमहूँ 9 दिन उपवास करू, हमहूँ पाठ करू, लेकिन बेटा कहाँ से करू जब हमरा पास एकोटा रुपया नहीं है तो कहाँ से करू? आगे मैं तो मेला देखे नहीं जेबै हम। आय तिया के तऽ नवका नवका चौथ पेंट नहीं लेबा, देख देख गंजी पातल है कि नहीं, देखी ना देखी ना। आय बाबू, हम्म जब अपना सबके किस्मत फुटल तऽ के गंजी फाटल के बात करे छै? आय, की बात करे छै तू? खैर बेटा, छोड़ दह, ना नहीं करबै पूजा पाठ। ना। सुनल तू जिद नहीं कर बेटा। ना, कलच बताई ना, सबके गोल में बचले कलच। अरे हम कहाँ से बैठाबियाओ, कहाँ से बैठाबियाओ? हाँ तो हम बचा ना जब हम मेला देखे नहीं जब आय आय। कतौ से पैसा देबू हम, कतौ से लाके देबू बाबू? ना। हमर बेटा होशियार है, जिद नहीं करते। ना। करते हमरा जी। बहुत शौक है कि दुर्गा माता के तू पूजा करी, कलच बचाई गोल में, हमरा हम पूजा करबे तोरा चाहते ना। बाबू रे, ना। मन तो हमरो करे है कि हमहू माता के स्थापित करू, घर में कलश बैठा पूजा पाठ करू, लेकिन जब पैसा नहीं तो कहाँ से करू? जो ककरो से जो ना पैसो कुछ मांग लेंगे ना, जो ना। केकरा से पैसा लिए हम एहन समय में? केकरा से पैसा लिए? अच्छा ठीक छै, जब तू ओते जिद कर रहल छै ने तो जाइ छी आ देखै छी गाँव घर में केकरो से होइ है तो उधार पैसा लऽ कऽ आ माता के कलश जरूर हम बैठेबै, जरूर बैठेबै। ठीक है, बतेबी ना ता? हाँ। ये ओए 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 ओए। उधारी खा खा कऽ जे हमरा सबटा डिब्बा खाली भऽ गेलै। दोकान सबमे हम कथी से पूंजी बढ़ेबै? देखै छियै पूरा खाँचा एकदम खाली भऽ गेलै। बिस्कुट सब छलै, चॉकलेट सब छलै। बाप रे, बाही से कहै छै कि जते लगेलियै पूंजी ओतनो जे ऊपर भऽ जायत तऽ बुझती कि हम दोकान केली। आ से सबटा हमरा उधारी लऽ कऽ गर्दन कटि गेल। हमरा गाँव घरमे दोकान दौरी नहि खोली। बहिन सबटा छथिन। डिब्बा खाली भऽ गेलै, चॉकलेट उकलेट। बहिन, दोकान दौरी नीक से चलै छै हिनकर? की दोकान चलते? या तऽ देखै छियै उधारी ले गेलै के सबटा चॉकलेट के डब्बा सब खाली भऽ गेलै। चार खसुआ सब जेमरे जाइ छै तेमरे दोबारा दर्शनो नहि दै छै, बुझलियै? उधारी खा लेलक आ गर्ज मिट गेल। 6 महीना तक ओकरा खोजैत रहू। एगो बात कहियै? कहू ना। हमहूँ हिनका पास काजे से आयल छलियै हन। कोन काज? कहलियै ग कि किछु पैसा के हमरा मदद जे कर देथिन तऽ बड मेहरबानी होते हिनकर। पैसा के मदद? हाँ बस ज्यादा नहीं, 1000-1500 रुपया। और हमरा पास पैसा होती तो हम दऽ देती हिनकर पैसा। की कहै छी ये बहिन, एहि बेर तऽ तते हमरा बुझियौ कि हाथ खाली भऽ गेल हन, आ उ भी पाबनि त्योहार के दिन, आ दोकान जे छै सेहो बजर खसुआ उधारी में सबटा चलि गेलै, हे, बहिन, सबटा पूंजी लगेलियै उहो ऊपर नहि भेलै। की कहै छी बहिन, एगो बात कही हिनका, आइ नवरात्रि के कलश स्थापन छै, आइ सब कोई घरे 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 कलश बैठल के माता रानी के पूजा करे है, पाठ करे है। हमरा घर में कुछो नहीं, ताहि दुआरे हम कलश नहीं बैठेने छियै। और हमार बेटा जहाँ चुना लाल बड जिद करे है कि माई के अपनो घर में कलश बैठाना, पूजा पाठ करना, हमहूँ से तऽ पूजा पाठ छैहे, करबै। बच्चा सबके ककरो ताहि दुआरे कुछ है। देखै छै तऽ लल लागि जाइ छै। बहिन, बुझलियै? बड उम्मीद लगा हिनका पास ये लिए ये निराश नहीं करता छै तऽ दऽ देथिन 1500 रुपया, हिनकर पैसा लौटा देबन हम। ठीक छै, ओहो बुझियौ कि दोकाने के सामान लाबे ला रखने छलियै, बुझलियै? देखै छियै डिब्बा सब खाली भऽ गेलै चॉकलेट आर के। हम लौटा देबन, जेनाहिते हमर घरवला पठेतै ने तऽ हिनकर पैसा दऽ देबन हम। हे तऽ दै छी तऽ हमरा जल्दी देबै, नहि तऽ बुझै छियै हमर जे एथिन तऽ कहतै कि जे की केली पैसा, तऽ हम कोन जवाब देबै? इएह सब के लिए रखने भैया के कहि छलियै। देथिन कि हम छोरा पटी वाली लेलकै, हम दऽ देबन पैसा हिनका। कोई बात बहुत- नहीं, बहुत लेकिन धन्यवाद कनिया है। हमरा बोले नहीं पड़े, हमरा हाँ। दोए नहीं, हिनका नहीं बोलऽ पड़तै, जेनाहिते देलखिन एक बोले तेनाहिते हम दऽ देबन। अच्छा जाओ पूजा बहुत बहुत पाठ करू। धन्यवाद। अच्छा कहलनि कि हम कलश बैठेबै, अइतथिन कनि, ठीक छनि? हाँ हाँ। जाइ छी हम, हम जाइ छी सबटा सामान खरीदे के एम्हरे से एम्हरे, आ तकर बाद घरे जेबै, हमर बेटा बड खुश होतै। आइ दशहरा चढ़ि गेलैया, आ इहे दशहरा में लोग डांस सीखैया, हमहूँ डांस सिखबा, हक्कल डांस। सबके साई बेटा के मचोर के खा जेबै, मचोर के अपन के सवारबै, आन के खैबै, आन के खैबै। किया कि सब डांस सिखै है, हम हक्कल डांस सिखबै, हक्कल डांस। जगदम्बा घर में दियारा बाहर एली है, जगतारन घर में दियारा बाहर एली है, बाहर एली है मैया, बाहर एली है, अपन शेरा वाली मैया के पुकार एली है, अपन शेरा वाली मैया के पुकार एली है। जगतारन घर में दियारा बार एली है, जगतारन घर में दियारा। जय हो माता रानी, जय हो शेरा वाली मैया, जय हो। जय हो चेला वाली मैया, जय हो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे शेरा वाली मैया, हे माता रानी, हम बस अहाँ से अतबे कहै छी कि जहिना अहाँ पूरा संसार पर नजर देने छी, एक नजर हमरो बताकू माँ, हमरो बताकू, एक नजर एहि दुखियारी न बताकू, ताकि हमरो जिंदगी निके निके कटे, निके निके कटे। जय हो शेरा वाली मैया, जय हो माता रानी। मैगे। हाँ बेटा। मैगे, हमरा भूख लग गेल गे, काल्हि बना देना। बाबू रे, आब देखो हम तो सहले छियै, कियाकि आइ कलश जे घर में बैठलियै ना, आइ से लऽ कऽ बेटा 9 दिन तक हम सहले रहबै। साँझ के कनी कनी मतलब फल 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 फूल खेबै, नहीं तो सहले रहबै, बुझला? तो हम की के बा, भूख ले लबा। बाबू रे, खाना तो बनबऽ पड़तै तोरा ला, लेकिन बेटा घर में तो चार जलावन नहीं छै। जलन नहीं है? नहीं, देखो ना, नहीं जलावन तो। जय हो माता रानी, जय। ए गोबेल हमरा ताली कखनो। बेटा केना के कथी हम कहियो, देखो तो जलावन सब छैहे, केना के जलन नहीं चला ते एगो बेल हमरा ताली तू। केना के खाना पीना बनाबे? देखे छी चूल्हा लग में एकोटा जारन छै? आँय, देखो तो छै एकोटा? से त नहीं है गे। तो की करी बेटा रे? तो हम जाइयो ना कल हम जाइयो जाले ना ने चला बनला तू जे हाँ। बाबू थोड़ा बहुते होता ओ हम गाछ पर चढ़ के तोड़ ले छियै। नहीं बाबू रे गाछ पर चढ़ के नहीं। अच्छा जेब ना तो जा, लेकिन दू चार गो नीचे नीचे बिछ लिया सुखल सुखल अच्छे लगे बेटा हमर बेटा ठीक बन गया। ठीक हम जाइ छियै दल के ताकि। अच्छा, अच्छा। ओ जलना बीच के हम आबै छियो। बेटा ए, जल्दी। ओ जय हो माता रानी, हे माता रानी, हमार बस एके गो संतान या एकरे पर में आशा लगा के हम जी रहल छी। हमरा बेटा के रक्षा करब माँ, हमर बेटा के रक्षा करब। अब चलना बीच ले छियै आ तकर बाद जेबै तऽ हमर माय खाना बनाइए देतै नाम नाम। ओए आ तकर बाद हे दुर्गा पूजा चलि एलै, आब तऽ मेला देखै लए जेबै, बड़ मजा एतै। ओए ओए बाप रे बाप, दुनिया के लागि लै छियै। एक बोझा चलना बीच के जेबै, हमर माय बड़ खुश रहतै। आ मेला दिन कहबै माय के 50 गो रुपैआ दिअ, हम मेला देखे जेबो। हँ नाम नाम आइया या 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 ओय हे ओते जलना भऽ गेलै। ओय ओय जमा खोलि दिअ। या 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 मोटका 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 मोटका। ओय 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 और बिछबै और बिछबै नाम नाम। ओय ओय जलना बीच के लजबै तऽ बड़ खुश रहतै, बड़ खुश। भाई दशहरा चढ़बे कैले है आ केकरो से बेटा नजर नहीं आ रहल है। आ हमरा हक्कल डाइन बने के है, हक्कल डाइन। कोई नजर नहीं आ रहल है, सुनसान गाछी में कोई नजर नहीं आ रहल है। ई मुही मचरा अकेले गाछी वृक्ष में है आ कोई कत्ता नहीं नजर आ रहल है। एकरे मच्छर के किएक ने हम डांस सीख जाओ, किएक ने। तू की करे छले एते बड़का गाछी में रे? तू किया गाछी पर छी में रे? चल जा। हमरा